नमस्कार। कंप्यूटर के तीन गो कैटेगरी में डिवाइड केने है, जेमे से एगो है classification of computer on the basis of size. Size के आधार पर कंप्यूटर सबके विभाजन। साइज के आधार पर कंप्यूटर सबके super computer, main frame computer, mini computer आ माइक्रो कंप्यूटर में विभाजन केने है। सबसे पहले सुपर कंप्यूटर। सुपर कंप्यूटर दुनिया के सबसे तेज कंप्यूटर है। एमे उच्च प्रशोधन के गति है। ई कंप्यूटर कम समय में बड़का मात्रा के डाटा प्रशोधन कर सके है। ई कंप्यूटर मौसम पूर्वानुमान, बायोमेडिकल अनुसंधान, रिमोट सेंसिंग, विमान डिजाइन आदि जेहन विशेष काम में प्रयोग होइ है। Cray 2, NES SX3, Cray XMP, Blue Gene, Road Runner, Titan ये सब सुपर कंप्यूटर के उदाहरण है। अब main frame computer. Main frame computer super computer से छोट आ माइक्रो कंप्यूटर से बड़का और अधिक शक्तिशाली होइ है। एमे उच्च गति के प्रोसेसर सब रहे है आ टर्मिनल सबके मार्फत बहुत प्रयोगकर्ता सबके सेवा प्रदान कर सके है। टर्मिनल के मतलब एहन इलेक्ट्रॉनिक डिवाइस जे डाटा इनपुट कर में प्रयोग होइ है। मेन फ्रेम कंप्यूटर सब ज्यादातर बड़का उद्योग अनुसंधान केंद्र इत्यादि में प्रयोग होइ है। DEC, ICL, IBM 370, IBM 3081 आ टी-रेक्स एहि कंप्यूटर के उदाहरण सब है। अब mini computer. Mini computer micro computer से बड़का आ मेन फ्रेम कंप्यूटर से छोट होइ है। मिनी कंप्यूटर फास्ट होइ है आ टर्मिनल सबके मार्फत से बहुते प्रयोगकर्ता सबके सेवा प्रदान कर सके है। ई कंप्यूटर सब एयरलाइंस, बैंक, बड़का संस्था सब में प्रयोग होइ है। PDP-8, HP 3000 series, system by 36 इत्यादि एकर उदाहरण सब है। अब सबसे लास्ट में माइक्रो कंप्यूटर। माइक्रो कंप्यूटर एक मिनी कंप्यूटर से छोट होइ है। एहिके पर्सनल कंप्यूटर सेहो कहल जाइ है। सब माइक्रो कंप्यूटर एक माइक्रो प्रोसेसर पर आधारित होइ है। ई कंप्यूटर एक पटक में एके व्यक्ति द्वारा मात्र प्रयोग क सके है। ई घर, कार्यालय, स्कूल इत्यादि में प्रयोग होइ है। धन्यवाद।